आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। आइ नेकपा माओवादी केंद्र के एक गोटे नेता के स्टूडियो में बजौने छी। ओ नव निर्वाचित विधायक सेहो छथि, धनुषा क्षेत्र नंबर 1 के 2 सँ रामचंद्र मंडल। सबसे पहले हुनका स्वागत करै छी। जी धन्यवाद जी, नमस्कार। स्वागत जी। विधायक में जीतलिए, नया संरचना नया स्वरूप विधायक अपने बन सफल भेलिए। आब रहलै कि आब के काज सब आब की केना कयल जाय। जेनाकि अपने चुनाव में एलिए तो प्रतिबद्धता, विभिन्न किस्म के प्रतिबद्धता मतदाता समक्ष जाहिर केने छलिए। आब प्रतिबद्धता सब छै ओकरा पूरा करऽ के समय अहाँके कन्हा पर आयल, तऽ आब केना कऽ प्रतिबद्धता सबके पूरा करैत जेबै? अब देखल जाओ, सबसे नेपाल के संदर्भ में अखन दूटा विषय वस्तु छै। एकटा तो विषय वस्तु सैद्धांतिक हिसाब के जे समस्या सब छै, उ सैद्धांतिक समस्या सबके केना हल करब से मुख्य दायित्व हमरा सबके कान पर आबि गेल है। जेना अखने देखै छी राजधानी के लेल चर्चा परिचर्चा भऽ रहल छै, ई समस्या केना हल करब, केंद्र में रहल अधिकार के प्रदेश में केना सेंटर करब, प्रदेश और स्थानीय निकाय के जे अंतर्विरोध है तकरा केना व्यवस्थापन करब, केंद्र और प्रदेश के बीच के अंतर्विरोध है तकरा केना व्यवस्थापन करब, ई सब सैद्धांतिक विषय वस्तु है। ताहि सैद्धांतिक विषय वस्तु के सेहो व्यवस्थापन करब वो हमरा सबके दायित्व अंतर्गत पड़ै छै। साथ साथे व्यवहारिक समस्या सब सेहो छै, जनता के जीवन से जुड़ल अहाँके विकास निर्माणक काज सब छै, चाहे जनता के आवश्यकता सब, जनता के विभिन्न किसिमक समस्या सब, ओहिमे हमसब केना मलहम लगाबऽके काज करब, ई व्यवहारिक समस्या सब छै। ई सैद्धांतिक और व्यवहारिक समस्या हमरा सबके समाधान करबाक जिम्मेवारी कान पर आयल है। आ ओहिके जे है से बहुत माइन्यूटली अध्ययन कऽ कऽ, बहुत सीरियस भऽ कऽ ओहि चीजके हमसब जे है से अहाँके समाधान करऽके प्रयत्न करब। जेनाकि बात करी तऽ जेना पहिल संविधान सभाके चुनाव भेलै तऽ एकटा ई छलै कि संविधान सभाके चुनावमे जे सब जीतल छलै तऽ हुनका सबके ई कथन रहै छलै कि अखन तऽ हमसब आयल छी संविधान बनाबऽ, भऽ सके विकास निर्माणके काममे या ओहि सब ओते ध्यान नहि दी। करीब करीब ओहने अवस्थावला छै अखन जे पहिल जे अखन जेना अपने सब सभासद विधायक बनलियै तऽ आब कि जेना अपने कहलियै सैद्धांतिक बात सब बहुते चीज सब मिलवला बाकिए छै, तऽ भऽ सके कि एहिबेरके जे विधायक सब छै ओ सब बढ़िआँ जगह काज नहि कर पाबी विकास निर्माण। ई विकास निर्माणक जखने एकर दुनू दायित्व छै, एकर दुनू दायित्व, एकटा तऽ अपने के स्ट्रक्चर ऑलरेडी बनि चुकल छै, संविधान में एकटा स्ट्रक्चर निर्माण भऽ गेल छै, ओकरा मेच्योर करबाक अखन आवश्यकता छै, तऽ ओकर रूपरेखा बनि गेल है। ताहि दुआरे एहिमे जे है से मेच्योरिटी लाबऽमे हमरा सबके योग्यता क्षमता पर डिपेंड करै छै कि एकरा केना मेच्योर कयल जाय। रहि गेल कि विकास निर्माणक काज सब जे है सेहो एकर सेकेंड दायित्व छै, एकरो दायित्व छै मुख्य रूपसँ, तऽ एकरा केना व्यवस्थित करब। ओहूमे अपनेके विकासक निर्माणके काज सबमे दू किसिमक काज सब छै। एकटा तऽ दीर्घकालीन योजना अहाँ निर्माण करियौ जे जनताके अहाँके आबऽवला दिनमे ओ जीवनसँ जुड़ऽवला विषय वस्तुके समाधान करे और ओकर जीवन स्तर अहाँके खुशहाली होइ, एकटा बात भऽ गेल। दोसर अहाँके देन एंड there ओकर जे जनताके जे समस्या है तकरा डील करू। यानी एकर नहि कहली तीन स्टेजमे हमसब जे देखै छी मुख्य रूपसँ अखन तीन स्टेजके हमरा सबके काज करबाक आवश्यकता है। सैद्धांतिक समस्या, दोसर बात दूरगामी महत्वके विषय वस्तु, योजनाके विषय वस्तु, और तेसर अहाँके जे है से जनताके डे टू डे पड़ल समस्या सबके केना समाधान करब, केना ओकरा जे है से चेतना स्तर उन्नत कऽ कऽ जनताके जे है से सरकारसँ लाभान्वित करऽके काज करब, ई सब हमरा सबके जे है से काज छै। ई सब समस्याके जे समस्या सब छै ओकरा समाधान करबै समानान्तर रूपमे से अपने कहि रहल छी। तऽ आब रहलै कि दुनू प्रदेशके जहाँ तक बात करी तऽ दुनू प्रदेश के मूलभूत समस्या कही तो पहले तो ई प्रदेश के सोचऽ पड़लै नहीं, तो प्रदेश के एकरा मूलभूत समस्या के रूप में अहाँ सब जे अगर फाइंड आउट केने होबै कि ई समस्या सब छै प्रदेश के, तो सबसे पहले की निराकरण केनाइ आवश्यक छै? अब देखल जाओ, हम सब जे फील्ड में बीच में गेली ओना अखन के स्ट्रक्चर जे है से नया स्ट्रक्चर ऑलरेडी बनल छलैया, ओहि स्ट्रक्चर के आधार पर हम सब निर्वाचन क्षेत्र में जखन गेलिए तो सबसे पहिल अहाँके चूरे साइड में, अर्थात मान ली चूरे रेंज वाला एरिया है उत्तर भेग जकरा हमसब कहै छियै, ताहि साइड में अहाँके खाने पानी के बहुत ज़्यादा प्रॉब्लम, बहुत ज़्यादा प्रॉब्लम। अखनो अहाँके जनता खाने पानी के लेल छटपटाहट में है। वो अहाँके जे अमानवीय हमरा बुझायल। राज्य के जे दायित्व होबाक चाही कमती में अहाँ खाने पानी उपलब्ध नहीं करा सकै छी जनताके, तऽ की अहाँ जे है से दायित्व निर्वाह करै छी? 21 साल से एना भऽ रहल छै, 2-4 साल से देखल जाय तऽ ई हाईवे साइड में पानी के समस्या देखल जाइ छै गर्मी में। पानी के समस्या क्या होइ छै ओहिके अहाँके पता लगाबऽ के जरूरी छै। हमसब जे अखन रीडिंग के लिए कि अहाँके पानी के जे रिचार्जिंग कैपेसिटी है ओ रिचार्जिंग कैपेसिटी समाप्त भऽ गेलै। दोसर बात, अपने चूरे में देखबै हरा भरा साफ समाप्त भऽ गेलै, एकोटा गाछी नहि भेटत अपनेके चूरे के पहाड़ पर, एहि दुआरे कि ओकर पानी के रिचार्जिंग जे क्षमता है से समाप्त भऽ गेलै। हमसब चाहै छी कथी दीर्घकालीन योजना अंतर्गत कि चूरे के फेद में अपने के आधा किलोमीटर नीचा तक, अर्थात दक्षिण तक, फेद से लऽ कऽ आधा किलोमीटर दक्षिण तक अहाँके जे है से कोसी नदी से लऽ कऽ नारायणी नदी तक के अहाँके एकटा डैम बनाबी आ ओ पानी रिजर्व टैंक के रूप में अहाँके ओकरा अगाड़ी बढ़ाबी। ओ जखने बढ़ि जाइ है अपने के पानी सेंटर्ड होइ छै ओहिठमन, तऽ जते नदी नाला निकलल है ओकर अहाँके नदी नाला के जे है से नहर के रूप में विकास करै छै, तऽ नदी विकास जगह जे है से लाखों बीघा जगह हमसब निकालि सकै छी ओहिके। दोसर बात, ओहिमे पानी जहाज यातायात के सुविधा ई कऽ सकै छी। फेर अहाँके ऊपरसँ रेल चाहे विभिन्न अहाँके मानि लिअ यातायात के सुविधा हम सब चला सकै छी। दोसर बात, अहाँके मानि लिअ घर घर में यानी खेत खेत में अहाँके जे है से पानि के व्यवस्थापन हमसब कऽ सकै छी। सिंचाई के पानी के मतलब ई पानी के खाने पानी के समस्या, खाने पानी के समस्या समाधान एक, ताहिके बाद में अहाँके सिंचाई के समस्या समाधान। दोसर, अहाँके ओहिसँ जहिनाइते अहाँके 3 गर्जेज अहाँके बिजली के उत्पादन चीन में केने है, ताहि स्टाइल के अहाँके बिजली के उत्पादन हमसब कऽ सकै छी। बिजली के उत्पादन अहाँके कऽ सकै छी, ओ बिजली के उत्पादन घर घर में अहाँके जे है से पहुँचा सकै छी ओहि एकटा मात्र योजनासँ। ताहिके बाद दुनू प्रदेश में तऽ स्रोते नहि छै बिजली के उत्पादन की है। उत्पादन अहाँके जखने मानि लिअ एकरा जे है से उत्पादन के स्रोत कतौसँ अबै नहि है, ओकरा निर्माण करऽ पड़ै है, नहि बुझल गेलै? एकेटा निर्माण कयल जा सकै, एकटा संभावना अपने के संभावना छै ई अपने के जे है से एकटा बहुत बड़का संभावना है, जे संभावना जे है से बहुत अहाँके मधेश दू नंबर प्रदेश के एकटा आधार निर्माण करे के काज करतै आ उ अहाँके जनता के जे है से खुशहाली अहाँके प्रदान करे के काज करतै। जेना दू नंबर प्रदेश के एकटा कृषि जे मुख्य स्रोत छै, आय स्रोत छै जे कृषि, तऽ कृषिमे की छै अपनेके दृष्टिकोण? अपने तऽ कम्युनिस्ट विचारधाराके नेता छियै, तऽ एकटा कृषक कतौ ने कतौ ओ एकटा होइ छै कि उच्च वर्गके नहि भेलै, मध्यम वर्गके भेलै, तऽ हुनका सबके लेल जेना कृषकके लेल, कृषि पेशाके लेल आ एहि क्षेत्रके लेल की छै विचारधारा? देखल जाउ, अखन तक जे है ने किसान के की स्थिति भऽ गेल है। किसान अखन अपने के अखनो उत्पादन संबंध के बात करी हमसब तऽ उत्पादन संबंध अखनो अपने के किसान के सामंती उत्पादन संबंध है, जे उत्पादन संबंध अहाँके कृषक के उन्नति प्रगति नहीं ला सकैए। सामंती उत्पादन संबंध के अर्थ की होइ छै, निर्वाहमुखी अहाँके उत्पादन प्रवृत्ति रहै छै। निर्वाहमुखी एकेटा खेतमे देखबै अहाँके छोट एकटा मानि लिअ 4 कट्ठाके कोला है, ताहिमे गहूँम बाउग केलक बस भऽ गेलै। कोइ अहाँके जे है से मानि लिअ रहरी बाउग कऽ देने आधा कट्ठामे, 1 कट्ठामे कोइ अहाँके जे है से तोरी बाउग कऽ देलक, कोइ अहाँके जे है से धान खेती, मानि लिअ ई अहाँके निर्वाहमुखी भेलै। ओकर आवश्यकता की है, ओ आवश्यकताके पूर्ति करैके लेल मात्र खेती कयल जाइ छै। हमसब अखन अहाँके दुनिया बदलि गेलै, पूँजीवादी उत्पादन सम्बन्धके रूप अहाँके धारण कऽ लेने, तऽ एकरा अहाँके पूँजी केना निर्माण हेतै ओकरा लेल अहाँके प्लॉटिंग कऽ कऽ ओहि एरिया के अहाँके मानि लिअ एकटा एरिया हम तरकारी खेती के लेल करै छी व्यवस्थापन, तऽ तरकारी खेती के लेल प्रायोरिटी दियौ। एकटा एरिया अहाँके धान खेती के लेल, नेपाल के लेल कते अहाँके धान चाहे 2 नंबर प्रदेश के लेल कते धान के आवश्यकता है, ओ धान खेती के लेल अहाँके उत्पादन करैके लेल कोन उपयुक्त है ओकरा जोन के रूप में डेवलप करी आ ओहि एरिया में धान खेती के प्रायोरिटी दिए के काज करी, धाने खेती के काज करे। गहूँ के आवश्यकता है तो ओहिठमन गहूँ के खेती करी। यानी एकटा एरिया एरिया मानि लिअ जे है से क्लस्टर छुटिया कऽ जोन निर्माण कऽ कऽ यदि अहाँके जे है से कृषि के उत्पादन के क्षेत्र के अगाड़ी बढ़ायल जाय तऽ ई अहाँके जे है से एकर मानि लिअ देखल जाय तऽ नेपाल अहाँके आयात कऽ रहल छै। हाँ, आयात कऽ रहल छै, कोनो जमानामे निर्यात करै छलै। तऽ ई दू नंबर प्रदेश के एहि दृष्टिकोणसँ केना कऽ सबल बनाओल जा सकै वास्तवमे उत्पादन के सुनल जाय। सामंती उत्पादन संबंध के तोड़ि कऽ पूँजीवादी उत्पादन संबंध बनबऽ पड़ल। एक पूँजीवादी उत्पादन संबंध के लेल अहाँके जगह के जे है से जोन के निर्माण करऽ पड़लै, एरिया जोन तय करऽ पड़लै, ओहि जोनमे अहाँके जे है से गवर्नमेंट के फैसिलिटीज प्रोवाइड करऽ पड़लै। तेसर, अहाँके जे जोन अहाँके निर्माण करै छियै ओहि जोनमे अहाँके जेना मानि लेल जाउ अपने किसानके धान खेती भेलै तऽ धान खेती भऽ गेलाके बादमे पोराके पड़लै तऽ पोराके अहाँके पेपर मिलके अहाँके उद्योग अहाँके कऽ दिअ। यदि अहाँके टमाटर एरियाके खेती करै छी, अहाँके टोटल टमाटर जोन अहाँके जे निर्माण करै छी तऽ जूस फैक्ट्रीके स्थापना करू, या तऽ मानि लिअ जे है से कोबीके अहाँके मानि लिअ ई करै छी। यानी हरेक क्षेत्रमे अपने देखबै जे मानि लिअ जाहिठमनके आवश्यकता है ओहि क्षेत्र जते अहाँ देखल जेतै अपनेके पूँजी मानि लिअ उत्पादनके सामान सबके स्रोत अहाँके कृषि है। फैक्ट्री खोलू अहाँ, ऊख फैक्ट्री खोल के चीनी फैक्ट्री खोलबै, मिल खोलबै तऽ ऊख बिना चीनी नहि बनि सकैए। ऊख कतऽसँ उत्पादन होतै? किसान से उत्पादन होतै। ओहिके जोन निर्माण कऽ दियौ, ओहि एरियामे खाली ऊखके खेती कर। जेना मधेशमे देखल जाय तऽ उद्योगके जे अपने बात करल छै तऽ उद्योगके बात करी तऽ जनकपुरेके बात करी तऽ जचुकाली बन्द भऽ गेलै, नहि तऽ एहन किसिमके उद्योग सब जे मधेशके जे उद्योग सब छलै ओ सब बन्द भऽ रहल छै। एकर परिणाम कतौ ने कतौ इहो असर पड़ै छै कि युवा सब विदेश पलायन भऽ रहल छै। धनुषेके बात करी तऽ हजारो युवा एखनो विदेशमे छै। एहन अवस्था छै तऽ एकर निराकरण केना कयल जा सकैए जे एहि क्षेत्रमे उद्योग धन्धा सब आगाँ बढ़े आ कम से कम युवा सबके विदेश नहि जाय पड़े, एहन किसिमके अवस्था केना? अब एहिमे देखल जाय, एहिमे की है, बहुराष्ट्रीय कंपनी सब अपने सबके कते बुझै छी, बहुराष्ट्रीय कंपनी सब निर्माण भऽ चुकल है। आ ई बहुराष्ट्रीय कंपनी जोरे कम्पीट करब एहिके राष्ट्रीय पूँजीपति वर्ग सब नहि बुझै छै, नहि सकै छै। आ राष्ट्रीय पूँजीपति वर्गके सरकारके तरफसँ संरक्षण नहि छै। एहि दुआरे किछु एकटा दूटा राष्ट्रीय पूँजीपति वर्ग है तकरा अहाँके बहुराष्ट्रीय कंपनी सब अहाँके ओकरा एडॉप्ट कऽ लेलक आ ओहि मार्फत जे है से ओ कंपनी सबके संचालन करैके काज करै छै। आ ओ एकटा देशके नागरिकके दोसर देशमे अहाँके लेबरके रूपमे काज करबै छै ताकि ओकरा अहाँके जे है से पेंशन नहि दऽ सकै, पेंशनके व्यवस्था नहि होइ, घर विदा नहि दऽ सकै, ओ अहाँके जे है से मानि लिअ घर विदा नहि दऽ सकै, निर्वाहमुखी नहि घरो विदा। अब मानि लेल जाओ, आब जेना नेपालमे, नेपालमे फैक्ट्री खोलऽसँ ज्यादा लोक मलेशिया क्या जाइ छै? एहि दुआरे कि ओ छै कथी अपनेके एहिके जे है से श्रम शक्ति जे है से ओहिठमन लऽ गेलाके बाद ने ओ इंटेंगल्ड भऽ जेतै, ओकरा लग ताकत नहि रहतै, ओ यूनियन नहि खोलि सकैए, ओ अहाँके कतहु नहि कऽ सकैए, ओ सुविधा अहाँके प्राप्त नहि भऽ सकैए, ओ मजदूरके शोषण करैके काज होतै। एहिठमन एहिया देखबै अपनेके कोनो पेपर मिल है चाहे कोनो मिल है अपनेके फैक्ट्री है तऽ एहिके लेबरके ओ राखऽ नहि चाहै है। एहि दुआरे एहिके लेबर ओ रहतै, बल्कि इंडियासँ लेबर अहाँके लबै छै आ ओ लेबरसँ काम करबै छै। ओ लेबर यदि एहि अबै छै तऽ यूनियन अहाँके नहि खोलि सकै, जखने यूनियन खोलतै तऽ ओकरा क्विट कऽ देतै। तऽ ई समस्या सब छै। ई समस्याके चलते अहाँके संसारे संसार भरिमे अहाँके ई मजदूर सबके अहाँके शोषण बहुत द्रुत गतिमे अगाडि बढ़ि रहल छै। और ई द्रुत गतिके शोषणके बारेमे रियलाइजेशन बड कम है, ओ रियलाइजेशन अखनो अहाँके नहि है। अखन नेपालमे देखबै अपनेके उत्पादनेके बात अहाँ करै छी, एहि चुरोट फैक्ट्रीमे हमरे अहाँके बाबा दादाके बेरके याद करू तऽ हमरा अहाँके बाबूजी सबके कहै छलै कि फैक्ट्रीमे जो नौकरी कर, तऽ बाबा दादा कहै हमर बेटा नौकरी करऽ जाए, ई स्थिति छलै। अखन अपनेके अहाँ विचार करियौ कि सबके घरक लोग अहाँके विदेशमे जाकऽ मजदूरी करै लेल विवश है, जाहिठमन अहाँके 8 घंटासँ ओकर पेटो नहि चलै है। 16 घंटा ओ काम करतै तऽ 8 घंटामे पेट चलतै, 8 घंटा अहाँके काम करतै एक्स्ट्रा तब ओ अहाँके घरके लेल अहाँके पठाबऽ सकै है। ई स्थिति छै अहाँके प्रॉपर। तऽ ई अवस्थामे अहाँके एक्स्ट्रा लेबर कऽ कऽ लोग जे है से अपन जीवन निर्वाह करैके काज कर रहल छै, जाहिमे अहाँके जे है से देश और जनताके बहुत एहि सब पर प्रदेश जे ई सभा बनतै तऽ एहिपर ध्यान देल जेतै से अपने कहि रहल छी। अपनेके प्रदेशके बात करी जे जे क्षेत्र छै धनुषा क्षेत्र नंबर 1 के 2 पर्टिकुलर ओहि क्षेत्रके बात करी तऽ ओहि क्षेत्रके जनता समक्ष जे अपने सब प्रतिबद्धता जनौने छी ओहि अनुसार की की ओहि जगह समस्याके बात कयल जाय कनि, तऽ 1 के 2 के समस्या की सब छै? ओतऽ ओतुका जे जनता छै से तत्काल ओतऽ के कोन कोन समस्याके निराकरण चाहि रहल छै? तऽ नहि कहलियै हम अहाँके पहिल तऽ खाने पानीके समस्या भऽ गेल, सिंचाईके प्रॉब्लम भऽ गेल, सिंचाईके समस्या भऽ गेल। और तेसर अहाँके कही तऽ मानि लिअ लोक सबके जे है से तत्कालीन जे है ने मानि लेल जाउ आब पहिने तऽ की होइ छलैए धनी मनीके दरवाजा रहल, ओहिठमन अहाँके लोग ओहिठमन चलि गेल बैठल, चाहे बर बराती दुनियादारीके व्यवस्थापन भेल। अखन अपनेके ओहूके आवश्यक सामूहिक जगहके आवश्यकता है, ओ सामूहिक जगहके अभावमे जे है से लोग अपनेके हाल काल्हिके स्थिति है ओकर व्यवस्थापनके जरूरी है। ओहो अहाँके जे है से ओ डे टू डे वाला समस्या है, ओ डे टू जनताके जीवनमे आबि गेल समस्या है, ई ओकरा समाधान करबाक आवश्यकता है। जी, तऽ सब समस्या समाधान करऽके सोच अहाँ सब बनौने छी आ ओहि जगह पर अहाँ सब पहुँच गेल छी कि ई समस्या आब समाधान करी, ओ जिम्मेवारी अपना अहाँ सबके भेटल छै। आब रहलै जिम्मेवारी पूरा केना कयल जाय, ओहिके लेल ठाम चाही, जगह चाही। आब 30 दिनके भीतरमे अहाँ सबके सरकार जे बनाबऽ पड़त, प्रदेश जे विधानसभा बनाबऽ पड़त, विधानसभाके बैठक बैसाबऽ पड़त, तऽ एहि सबके तैयारी सब की सब भऽ रहल? नहि देखल जाओ, अखन तऽ अपनेके शुरुआत है, अखन तऽ हमसब शपथो ग्रहण नहि केने छी। आब शपथ ग्रहण हेतै, शपथ ग्रहण भऽ गेलाके बादमे अखन गवर्नरे नियुक्तिके बात केलकै, गवर्नर नियुक्ति भेलैए। गवर्नर नियुक्ति अहाँके जे है से अखनो अपनेके विवादित है, ओ अही गवर्नर अहाँके जे है से शपथ ग्रहण कराओत। अखनका सरकार जे गठन केलक अथी गवर्नर नियुक्त केलकै से अपने से नहि मानबै? नहि नहि मानऽ के विषय वस्तु तऽ अपना जगह पर छै, लेकिन मुख्यतः गौरमे हमर कहाइ कथी देखल जाओ कि निचका जे पार्ट्स रहै छै ओ अहाँके ऊपरका के इमिटेट करै छै, नकल करै है। अहाँ मानि लिअ दुनियाके नजरमे हमरा दुनिया देख रहल है, चाहे मानि लिअ प्रधानमंत्री कोइ बनै छथि ओकरा दुनिया देखै है, ओ केहन बिहेव करै है से ओकरा निचका जे ओकर जेनरेशन है, न्यू जेनरेशन, ओकरा एडॉप्ट करैके काज करै है। तऽ अहाँ मानि लिअ एकटा लोकतंत्रके मूल्य मान्यताके दोहाई दिएके काज करै छी आ लोकतंत्रके गला टेटऽके काज करै छी। अहाँ चुनावी सरकार छलियै, चुनाव अहाँ करबा देलियै, अहाँके स्थिति बहुत मतलब अहाँ सब ई चाहै छी कि खसै गेल, सरकार कोनो निर्णय अखन नहि करे, काम चलाउ सरकार बनि गेल छै राजीनामा दऽ दू, से चाहै छी। हाँ हाँ, सब कोनो किसिम निर्णय नहि करे। एकर एकर दायित्व की छलै, चुनाव अहाँ ईमानदारी साथ करौलियै, ओहिके लेल अहाँके धन्यवाद है, ओहिके लेल अहाँके बधाई के पात्र छी। लेकिन अहाँके जे है से आब जेकर जिम्मेवारी अबै छै तकरा अहाँ काम, मतलब अहाँ सब नैतिकता के बात करै छै, लेकिन ई तऽ नहि लिखल छै कि अखनका सरकार नहि प्रदेश प्रमुख तोकि सकै, से तऽ कतौ नहि लिखल। देखल जाओ, सबसँ बड़का बात की है चलन, अहाँके चलन जे है ने मूल्य मान्यता अपने के हरेक चीज जे है ने लिखल होइ है से बात नहीं है। हम अपने के कहब की होइ छै, अपने के कहै छै constitution of the government once changed from freedom can not be restored forever कहै छै। ओ सब दिन के लेल कॉन्स्टिट्यूशन जे बने है, अहाँके संविधान बनल है, ओ सब दिन के एके रंग जमा नहीं रहै छै, लेकिन अहाँके बहुत सारा विषय वस्तु अहाँके चलन पर चलैत रहै छै, अगाड़ी बढ़ैत रहै छै। तऽ ई जे है से अपनेके मूल्य मान्यता है, जे मूल्य मान्यताके दोहाई दिए के अहाँ काज करै छियै तऽ ओकरा रक्षा करैके काज अहाँ अपने रक्षक छी आ ओकरा अहाँके भक्षकके रूपमे अहाँके व्यवहार करै छियै तऽ ई तऽ परम्परे चलैत आयल छै ने बहुत आगे। ई तऽ उदाहरण एकटा अपने उदाहरण के लिए तऽ बहुत सब पार्टी एना केने छै, नैतिकता छोड़ला तऽ के बाकी रहल छै? तऽ माओवादी नहि केने। अहाँ देखबै प्रचंड के, अहाँ देखबै मानि लिअ रुक्मांगद कटुआल, अहूँ सब तऽ पहिले एकटा भद्र सहमति केने रहियै कांग्रेस संगे, तकर बाद फेर एमाले संगे चलि गेलियै। हम सब एहन किसिम के सहमति जोड़नाइ ई तऽ होइत रहै छै ने। हम सब जे है से अपने देखबै रुक्मांगद कटुआल के मे प्रचंड राजनामा, ताहिके बाद ने अहाँके मानि लेल जाउ शेर बहादुर देउपा के साथ भेल सहमति प्रचंड, अहाँके ओहि टाइममे एमाले ऑलरेडी ओकरा कहैत रहै प्रधानमंत्री के कंटिन्यूटी लिए हम अहाँके बैक सपोर्ट करऽ लेल तैयार छी, हमरा कोनो मंत्री तंत्री नहीं चाही, टोटल अहीं मंत्री बना लिया। लेकिन जे है से प्रचंड ई बात नहीं मानला, राजनामा दऽ मतलब नैतिकता के आधार में अखनका सरकार के मतलब कोनो निर्णय लिए नहीं लिए के, दीर्घकालीन निर्णय सब होइत से निर्णय नहीं लिए। सवाल की है नहीं बुझलियै, हमर कहनाम की है कि लोग देखल जाओ मानि लिअ जखने अहाँके राष्ट्र के अहाँ प्रमुख छियै तऽ राष्ट्र के प्रमुख छी तऽ राष्ट्र के लोग अहाँके भिजी लीडर के कहै छै, लीडर में अंश देखै लोग, लीडर अपने नहीं बनि जाइ है। जेना मानि लिअ हम बनलियै तऽ हमरा अहाँके व्यक्तित्व निर्माण करैमे जनताके तऽ जन जन के ओहिमे मेहनत लागल है, परिश्रम लागल है, ओकर अंश हमरामे है आ ओ अंशके हम जे है से कोनो मोजर नहि करबै। हम केहन आदमी छी ओ देखै है ऑलरेडी, आब हम केना व्यवहार करबै से पूरे जनता हमरा वॉच कऽ रहल छै, हम की अहाँके काज करबै ओ जनता देख रहल छै कि हमर नेता की करऽ जा रहल है, हमर नेता जनता प्रति समर्पित छै कि नहि छै, हमर नेता अहाँके जनता प्रति ईमानदारिता छै कि नहि छै, हमर नेता अहाँके मूल्य मान्यता प्रति अहाँके ईमानदार छथि कि नहि छथि। ई विषय वस्तु अहाँके जनता वॉच करै है। ई लीडर यदि ई बात बिसरि जाय तऽ ओ अहाँके जनता प्रति के जे है से ओ बेईमानी होइ छै। प्रदेश में प्रदेश के बात भेलै तऽ अखन अहाँ सबके तऽ आब ठामे नहि देना है, कतऽ हेतै की केना हेतै से क्लियर बात सब नहि आबि रहल है। जेना पिछला समय आबि कऽ दुनू प्रदेश के राजधानी के बात सब एलै, की छै एहिमे धारणा? देखल जाओ राजधानी के विषय वस्तु स्पष्ट रूप से यदि कही ईमानदारी साथ, कोई अपने के कोई कहै छथि वीरगंज, ई जनता प्रति के बेईमानी है। हम कहबै अहाँके धुनसा, मोहतरी वाला कहता मोहतरी, चाहे मान लिअ सिरहा वाला कहता सिरहे, आ राजविराज वाला कहता राजे विराज, आ सरलाही वाला कहता सरलाही में। ई अहाँके ओकर बुझाइ भेलै, मांग भेलै। लेकिन जनताके मुख्यतः अहाँके जे प्रशासनिक केंद्र सब अहाँ बनबै छियै तऽ प्रशासनिक केंद्रके अर्थ की होइ छै? जनताके सुविधाके लेल प्रशासनिक केंद्र सब बनाओल जाइ छै। आब अहाँके मानि लिअ वीरगंज अहाँ राजधानी बना दै छी तऽ अहाँके राजविराजके सप्तरीके लोक सबके की स्थिति बनतै से बुझऽके काज के कऽ देतै। चाहे मान लिअ एहिठमन अहाँके राजविराजके मान लिअ यदि राजधानी भऽ जाइ छै तऽ एहिठमन अहाँके वीरगंजके साथ जनताके की स्थिति बनतै। यदि जनकपुर राजधानी भऽ जाइ छै तऽ सेंटर पॉइंट है, राजो विराजवलाके आबऽमे सहज, वीरोगंजवलाके आबऽमे सहज। दुनूमे दुनू के आब मुख्यतः अहाँ प्रशासनिक केंद्र बनबै छी जनताके सजग सुविधाके लेल, तऽ जनताके सुविधा दियके बात है। तऽ एहिमे अहाँ जे है से मानि लिअ यदि बखेरा करै छी तऽ एहिके अर्थ है कि अहाँ लीडर नहि छी। जे नामके विषयमे कहल जाय, नाम की छै धारणा, नाम की राखल जाय एहि प्रदेशके? देखल जाओ नामके विषय वस्तुमे स्पष्ट बात की छै, अपनेके नामके बारेमे इंटरेक्शन हो। हमर ई कहनाइ की है कि एहिमे जे है से जेना मिथिला भोजपुराके क्षेत्र ई पड़ै छै, मिथिलो पड़ै छै एहिमे 5टा जिला, आ भोजपुरो पड़ै छै अहाँके 3टा जिला। भोजपुरा लोग अहाँके भोजपुरीसँ चिन्हल जाइ छै, भाषा संस्कृति ओकर एहि दुआरे कि अहाँके जे से जाधरि अहाँके समुदायके भाषा संस्कृतिके रक्षा नहि होतै ओहि समुदायके उन्नति प्रगति अहाँके नहि होइ छै। भूख तऽ मिटा सकैए लेकिन ओकरा भीतरके आनन्द नहि अबै छै। तेनाहिते अहाँके मिथिला, तऽ एहि क्षेत्रके अहाँके मिथिला भोजपुरा क्षेत्र राखल जाय। सबसे मधेशके विषय, मधेश तऽ समग्र मधेश भऽ गेल। सुनल जाउ, मधेशके विषय वस्तु तऽ समग्र मधेश भऽ गेल, जकरा हमसब समग्र मधेश समग्र रहिते तऽ मधेश ठीक छलै से कहि रहल छी। समग्र मधेश रहिते तऽ ठीके छलै, लेकिन अखन के स्ट्रक्चर जे है से मुख्य रूपसँ ई मिथिला भोजपुराके स्ट्रक्चर है, तऽ मिथिला भोजपुरा एकर नाम राखू। मतलब ई भूगोल जे है वो भूगोल जोड़े मधेश शब्द मैच नहीं कर रहल छै से कहि रहल छै। एकर एकर छै कथी देखल जाओ, सबके भाषा संस्कृति भूगोल ई सब माने रखै छै। जखने प्रदेश अहाँ बनबै छियै तऽ भाषा एकर है, मैथिलियो भाषा है, भोजपुरियो भाषा है, ई तऽ यथार्थ है। फेनो भोजपुरीके सेहो अहाँके स्वामित्व होबाक चाही कि हम कहि देबै कि नहि एहि राज्यके मिथिले राज्य राखू, भोजपुरी वाला के अपन स्वामित्व अपन अहाँके जे है से ओकरा अपनत्व अहाँके फीलिंग नहि हेतै कि कतहु तऽ हम दोसर राज्यमे तऽ इंटेंगल्ड भऽ गेली तेहन फीलिंग हेतै ओकरा। नहीं, एकटा इहो तऽ धारणा छै कि अब अगर मधेश अगर ई दुनू प्रदेश के अगर नाम मधेश नहीं राखल जाय, जी नहीं राखल जाय, अगर ओहन अवस्था आबै छै तऽ एकटा मधेश जे छलै शब्द या मधेसी कऽ के चिन्हायवला शब्द छलै, मधेश के जे कहल जाइ छै, आओर भूगोल तऽ सब काट साट भइए गेल छै। आब जे बाकी रहल छै 2 नंबर तऽ ओहोमे से मधेश सब चलि जेतै तऽ रहि की जेतै? मधेश मधेश शब्द अहाँके आब ओ मरि नहि सकैए। देखल जाउ, मधेश शब्द अहाँके मरि नहि सकैए, मधेश शब्दके ऑलरेडी जन्म भऽ गेलै। आ मधेश शब्द अहाँके मिथिला भोजपुरा क्षेत्र के संस्थागत एकटा भऽ जेतै। नहि नहि, हमर कहनाम तऽ ओकर जे है से ओकर जे मिथिला मधेशके जे हम अहाँ व्याख्या कयने छी विगत के दिनमे, ओकर हिस्ट्री जे हमसब खोतलके काज कयने छी ओकरा लेल अहाँके जे है से बढ़िआँ नहि हेतै, ओकर अहाँके साइज घटाबऽके काज हम अहाँ करबै। यदि एहि 2 नंबर प्रदेशके मधेश मात्र मधेश प्रदेश यदि राखि दै छियै तऽ ओकर गरिमा जे है से घटि जेतै। ओकर तऽ गरिमा है अहाँके मानि लिअ झापासँ लऽ कऽ अहाँके जे है से कंचनपुर तकके गरिमा है मधेशके, तो ओकर कंचनपुर तक के गरिमा के अहाँ जे है से मिथिला भोजपुरा में मात्र सेंटर्ड कऽ दै छी तऽ ओ अहाँके उपयुक्त नहि। अपने धारणा रहल कि मधेश नहि राखल जाय, मिथिला भोजपुरा उत्तम हेतै से। हाँ, सबसँ बेहतर जी। तऽ अखन ब्रेक लऽ रहल छी, तऽ दर्शकबिन अखन छोटका ब्रेक, ब्रेक के बाद फेर बातचीत के क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी। आइ हमरा सबके समक्ष छै रामचंद्र मंडल, नेकपा माओवादी केंद्र के नेता आ धनुषा क्षेत्र नंबर 1 के 2 के विधायक। तऽ मंडल जी, जेनाकि चुनाव तऽ समाप्त हो गेलै, परिणाम अंतिम नतीजा सब सेहो चलि एलै, ई 2 नंबर प्रदेशमे माओवादी केंद्र के जे परफॉर्मेंस रहलै, जेहन किसी के मत एलै, तऽ ओकरा केना कऽ समीक्षा कर रहल छी? मतलब एहने सोचने छलियै कि एकदम खराबे भेलै, मतलब की कहि रहल छी अपने? मत जे है से बढ़िआँ एलै, ताहिमे दू मत नहि, लेकिन किछु एक्सपेक्टेशनसँ जे हमसब एक्सपेक्ट कयने रही जते ताहिमे कनि कमी एलै, जते हमसब एक्सपेक्ट केने रही ओहिमे जे है से कनि किछु कमी एलै, लेकिन ताहिके बावजूदो हमसब संतुष्ट छी। तऽ कतऽ कमी रहि गेलै से जाहि कारणसँ जेहन अहाँ सब सोचली ओहन नहि भऽ सकलै? ओ तऽ छैहे, अपने के चुनाव के पीरियड है, चुनाव में अहाँके जे जेहनाइते मेहनत, गठबंधन के प्रतिफल छै ई नहि, गठबंधन या मधेश के दल के दबदबा छै ताहि कारण से भेलै ना? कारण की रहलै? ये सबसे बड़का की रहलै कि मुख्यतः गठबंधने अहाँके मुख्य गठबंधन के प्रतिफल छै। मतलब एहि गठबंधन प्रतिकूल भेलै न, न गठबंधन अनुकूल नहीं भेलै से रहल न, गठबंधन के प्रतिफल भेलै, गठबंधन के प्रतिफल अर्थात गठबंधन के चलते अहाँके परिणाम पॉजिटिव एलै, ताहिमे कोनो दू नहीं। तऽ फेर पॉजिटिव जते आबै छै तते नहि एलै सेहो तऽ मानि रहल छी। ओ तऽ की छै देखल जाओ, हमसब जे है से चुनाव में बहुत सारा एक्सपेक्टेशन रहै छै, ओहिमे जे है से आनो पार्टी वाला से आस केने रहल लोक, नहि बुझल गेलै, माओवादी से आस की है, किछु अहाँके कतबो अपने करबै तऽ किछु अपने पार्टी अपने गठबंधन के किछु परसेंटेज अहाँके जे है से डिलीट करैत रहै छै, नहि ओ अहाँके डिस्टोर्ट करैके काज करैत रहै छै, चाहे मानि लिअ जे है से आन पार्टीसँ किछु आस करैत रहै छै लोक, तऽ ओ आशा आओर प्लस डिटोरेशन ई दुनू के बीच के जे है से अंतर संबंध के चलते जे है। अब दू नंबर प्रदेश के छोड़ि देल जाय आ किछु 5 नंबर प्रदेश के किछु ठाम के छोड़ि देल जाय तऽ अधिकांश क्षेत्रमे माओवादी आ एमाले के जे गठबंधन छै, गठबंधन हावी रहलै। तऽ ओहन किसिमके हावी मतलब एहि दू नम्बरमे नहि देखायल गेलै। अखन समानुपातिके बात करी तऽ 5 नम्बरमे पहुँच गेल छै माओवादी एहि दू नम्बर प्रदेशमे समानुपातिक तरफ मतगणनामे। तऽ एहन किसिमके अवस्था, एहन दुरावस्था किया रहलै? आब देखल जाओ, सबसे बड़का बात की रहलै, माओवादी अहाँके राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के उठान करैके काज केलकै, वर्गीय मुक्ति आंदोलन के राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के साथ एकाकार कऽ कऽ ई अहाँके जनता के मुक्ति के सपना दिए के काज केलकै। लेकिन भेलै कि अपने के जेना वर्गीय मुक्ति आंदोलनकारी कम्युनिस्ट सब होइए, वर्ग बीच के अंतर्विरोध के व्यवस्थापन करी, राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के अर्थ भेलै मधेश और अहाँके आन समुदाय के बीच के जे अंतर्विरोध है, जे अहाँके ओकरा केना समाधान करब, ओकरा केना व्यवस्थापन करब, ओ अहाँके वर्ग के भीतर में रहि कऽ अहाँके राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के विषय वस्तु के उठान करैके काज केलकै। भऽ की गेलै एकर अहाँके माओवादी के सबसँ बड़का बात कि अहाँ देखबै कि राष्ट्रीय मुक्ति आंदोलनकारी अहाँके जैसे एकर विचार राजनीति अहाँके हाईजेक कऽ लेलकै मधेशवादी, एकर विचार राजनीति हाईजेक कऽ लेलकै मधेशवादी, लोकके भरोसा विश्वास अहाँके मधेशवादी मानि लिअ जे अपनाके कहै छै ताहिपर जे है से केंद्रित होनाइ शुरू भऽ गेलै। ओ स्वाभाविक रूपसँ जे जेकर जेकर विचार राजनीति रहै ओकर विचार राजनीति जखने अहाँके हाईजेक भऽ गेलै तेकर तऽ ऑलरेडी अहाँके मतदाता सेहो हाईजेक भऽ जेतै, तऽ ओहि विचार राजनीतिके मतदाता सब हाईजेक्ड भऽ गेलै। एक दोसर अहाँके माओवादी वर्गीय राजनीतिके सेहो बात केलकै, ओ तऽ अहाँके वर्गीय राजनीतिके सेहो बात केलकै। ई वर्गीय राजनीति जे है से अहाँके मतलब अपने कहै छी, अहाँ कहि रहल छी कि हाईजैक केलकै से कहि रहल छी अहाँ? हाईजैक भऽ गेलै। मतलब तऽ अहाँ सबके सिद्धांत, अहाँ सबके जे वर्गीय मुक्तिके बात सब छलै से मधेश के दल उठा लगलै से अपने कहि रहल छी, मतलब अहाँ सब किया नहि कर सकली? तऽ मतलब जैसे कि सबसँ देखल जाओ एहि राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के सबसँ बड़का बात की रहलै, नस्लवादी आंदोलन के रूप में परिणत कऽ देलकै, रंगभेदी आंदोलन के रूप में परिणत कऽ देलकै। मधेशवादी सब जे है से राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के जे अहाँके वर्चुज रहै, वैल्यूज रहै, मूल्य मान्यता रहे, तकरा अहाँके डिस्टोर्ट कऽ कऽ ओकरा बिगाड़ि कऽ ओकरा की कऽ देलकै, रंगभेदी आंदोलन के रूप में परिणत कऽ देलकै। ओ रंगभेदी आंदोलन भऽ गेलै आ रंगभेदी आंदोलन की कऽ देलकै, भावनात्मक लोकके बना देलकै। आ प्रचंड तऽ अहाँके पहरिया, प्रचंड पहरिया, लेकिन पहरिया होइतो अहाँके मधेश के मुक्ति के सवाल पर 13,000 लोग बलिदानी कऽ देलकै से बात लोग ई नहि बुझलकै। जदू कहाँमे मधेसी राष्ट्रीय मुक्ति मोर्चा मानि लिअ जे है से जिम्मा लै छलै आ ओहिठमन 5टा पहरिया जे है से शहादत देलकै से लोग बलिदानी के निष्कर्ष में पुगाबऽ नहि सकलै सेहो तऽ आरोप। नहि नहि नहि, निष्कर्ष में पहुँचाबऽ से ज्यादा सबसँ बड़का बात की छै अपने के, सबसँ बड़का बात की है अहाँ बिगाड़ि देलियै ओकरा, नहि बुझलियै। अखन अपने देखबै कि मधेश आन्दोलन से अहाँके मधेश के समस्या क्या नहि समाधान भेलै, एहि दुआरे कि प्रतिक्रियावादी ओ रचना निर्माण केने है कि 2/3 बहुमत चाही। देखल जाओ, संविधान बदलऽ के लेल 2/3 बहुमत चाही, ओ संसार के चलन बनौने है। आ 2/3 जा धरि नहि होइए ता धरि अहाँ संविधान नहि बना बदलि सकै छियै। आ 2/3 हेतै नहि, सुनल जाओ मधेश, आब देखल जाओ मधेश के जे है से मात्र 2/3 भऽ सकैए आ मधेश के 2/3 नहि हेतै ने संविधान बदलतै, तऽ कथी के लेल अहाँ पॉलिटिक्स के लिए? सवाल की है कि पॉलिटिक्स के अहाँ के डेस्टिनेशन क्लियर होबाक चाही ने। नहीं त मधेश के दल पर किया थोपल जा रहल छै, मतलब मधेश के दल किया उहे दू तिहाई फोकस छै। अहूँ सब त एहि सब प्रतिनिधित्व करै छै ने। नहीं, हम अपने के कहै छी माओवादी प्रतिनिधित्व करै है, एमाले प्रतिनिधित्व करै है, कांग्रेस प्रतिनिधित्व करै है, तो उ कैला ने कहते कि हम अहाँ सब के लेल ई करब। नहीं नहीं, हम कहै छी अहाँ मान लिअ आस अहाँ सुनल जाओ, हमर कहाई कथी है, लीडर के अर्थ होइ छै leader sees more than others, sees further than others, sees before others. नेता जखन जनै छियै कि 2/3 बहुमत से संविधान मात्र बदलल जा सकैया, तऽ 2/3 के लेल प्रयत्न हम अहाँ करबै कि कनिके में ओझरायल रहब। डेस्टिनेशन क्लियर होबाक चाही ने। डेस्टिनेशन जे है अपने के, उ डेस्टिनेशन अहाँ के जे है से ओकरा की कऽ देलकै, बिगाड़ि देलकै। मधेश के दल के आरोप की छै कि अहाँ सब अपन दायित्व बिसरि गेलियै, मतलब जेना अपने कहि रहल छी 2/3, तऽ 2/3 तऽ मधेश के दल तऽ कहियो मात्रे पहुँचाबऽ नहि सकतै जी। अखुनका अवस्थामे देखल जाय तऽ कहियो नहि पहुँचा सकतै, तेहन देख रहल छी। तऽ अगर उ अवस्था है तऽ उ दायित्व अहाँ सब किया नहि बोध करबै, एमाले किया नहि बोध करतै, कांग्रेस किया नहि बोध करतै कि संशोधन, जेना अखन संशोधन प्रस्ताव जे फेल कराओल गेलैए, संशोधन प्रस्ताव फेल भऽ गेल, तऽ उ पास करवला अहाँ सबके तऽ दायित्व होबऽ के चाही ने। तऽ उ रंगभेदी आंदोलन के रूप जे धारण कऽ देल देखल जाय, ई राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के रूप रहितै तऽ एकर एकटा निकास निकलतै। ओहिमे अहाँ देखबै अपने के माओवादी आंदोलन के भीतर में मधेश के मुक्ति के बात होय, मगर के मुक्ति के बात होय, तमांग के मुक्ति के बात होय, नेवार के मुक्ति के बात होय, किरात के मुक्ति के बात होय, तामसालिंग के मुक्ति के बात होय। मधेश में आंदोलन होय, तामसालिंग वाला कहे कि हमर मुक्ति भेट रहल है, कि मान लिअ नेवार सबके मुक्ति आंदोलन होय तो मधेश वाला सब कहे कि हमर मुक्ति के रास्ता खुलि रहल है। देखल जाओ ई नेटवर्क भटकि कऽ ओ रंगभेदी के स्थिति बनि गेलै, रंगभेदी आंदोलन भऽ गेलै। रंगभेदी आंदोलन भऽ गेलै तऽ ओ भऽ की गेलै, मधेश सेपरेट। एहिमे दोष केकरा दऽ रहल छै? अगर एना भेल छै, अहाँ सबके आरोप है, तऽ दोष केकरा दऽ रहल छै? ओ तऽ रूप देखा रहल छै। देखल जाओ हम दोष दिए से ज्यादा ओ रूप देखा रहल छै। एकटा तऽ आरोप लागि रहल छै ने उग्र राष्ट्रवाद, ताहिके कारण से आइ जे एमाले माओवादी जे एतेक सीट आनलकै तऽ कतौ ने कतौ ओहो एकटा नहि, ओ अहाँके सुनू, each action has equal and opposite reaction कहै छै। सुनल जाओ से ई विज्ञान के नियम के अहाँ नहि बदलि सकै छी। बस विज्ञान के नियम बदलि देबै तऽ केना हेतै? Each action has equal and opposite reaction कहै कि नहि? अहाँ रंगभेदी भऽ गेलियै तऽ पहरिया कथी रहतै अहाँ प्रति, अहाँके जे डिवोटेड, अहाँ विचार करियौ, अहाँ मान ली पहरिया दऽ सेहो अहाँ प्रति डिवोटेड। मतलब एकर शुरुआत के केलकै? अगर ई बात छै जे अपने कहि रहल छी कि ई कारण से एना भेलै, ई शुरुआत के केलकै? शुरुआत तऽ सब गोटे बुझै छी ने। अहाँ देखल जाउ मधेश के जे टाइममे मधेशक मुद्दा अहाँके संस्थागत रूपसँ चाहे सैद्धांतिक रूपसँ अगाड़ी बढ़ैत रहै, ताहि टाइममे अहाँके नेपालगंज घटना याद है? नेपालगंज घटना याद है अपने के? ओ नेपालगंज घटना की रहे कि अहाँके देशमे अहाँके मान लिअ एकटा रमेश महतो के मान लिअ घटना पूरे देशमे आगि लगा देलकै कि नहि? ओ की रहे? ओहिमे अहाँके देखबै अपने के ओहि टाइममे अहाँके सम्पूर्ण ताकत अहाँके सेंटर होइत रहै कतऽ? मधेश लगायत जते उत्पीड़ित लोक सब रहै से अहाँके माओवादी ले सेंटर रहै। कतहु संसारके इतिहासमे कहू तऽ विद्रोहीके विरुद्धमे विद्रोह भेलै? विद्रोही के विरुद्ध में विद्रोह भेल इतिहास है? माओवादी राज्य के विरुद्ध में 13,000 बलिदानी दऽ कऽ एकटा अहाँके नया नेपाल निर्माण करे के जे है से रास्ता में रहे। ओहि पीरियड में अहाँके सबसँ ज्यादा उत्पीड़न में पड़ल मधेसी समुदाय माओवादी के विरुद्ध में विद्रोह भेलै कि नहि? सत्ता के विरुद्ध में विद्रोह होबाक चाही। लेकिन लेकिन हमर हमर का है, हमरा स्पष्ट कर दिया कि सत्ता के विरुद्ध में विद्रोह होबाक चाही। ओ की भऽ गेलै? विद्रोही के विरुद्ध में विद्रोह। जैसा अहाँके दुश्मनों का दुश्मन केकर मित्र भऽ जेतै? प्रतिक्रियावादी के मित्र भऽ जेतै। प्रतिक्रियावादी के दुश्मन माओवादी, प्रतिक्रियावादी के दुश्मन मधेशवादी। लेकिन मधेशवादी भऽ गेलै। सुनल जा, मधेश दल के मित्र बनऽ से बेसी एमाले के किया नहि मित्र बनल जाय? नहीं नहीं, हम से नहीं कहै छी, हम से नहीं। मधेशवादी के तऽ अखनो अपने कही ईमानदारी साथ, यदि अपनहु सब पत्रकार छियै, यदि ईमानदारी साथ यदि कही तऽ कोई यदि देश में अहाँके लड़ऽ के काज केने है मधेश के लेल तऽ माओवादी, ओ अपने सबके स्वीकार कर, इहे स्वीकार नहि करै छी अपने के, ओ आँखि तिल मिला दै छी जनता के, जाहिके चलते अहाँके लोग भ्रमित भऽ जाइ छै। ई रियलिटी देखल जाओ की होइ छै कि अहाँ रियल चीज अहाँ जनता मतलब विद्रोह केलकै लेकिन की भऽ सकलै माओवादी बुझाब नहि सकलै। नहीं नहीं सुनल जाओ, सही गलत देखल जाओ। माओवादी व्यक्ति व्यक्ति के बुझते, मीडिया के काज अपने सब करै छियै तऽ अपने बुझबियौ। हमर कहाई कथी है, क्वेश्चन जखन अपने करै छियै तऽ उ क्वेश्चन जे है से ओकरा बूस्टअप करऽके काज करे, ओकरा अहाँके फीडअप करऽके काज करैत रहे, यानी ओकरा भोजन दिएके काज करी, तेहन अपने क्वेश्चन करियौ। हमर कहाई कथी है अपने के जनता मानि लेल जाओ तऽ विचार राजनीति तऽ की है, जनता तऽ व्यवहार तऽ देखे है, ओ तऽ अध्ययन नहि करे। तऽ अहाँ ई कहै छी कि जेना वर्गीय आंदोलन भेलै, एते संघर्ष के लिए ओते हजारों आदमी के बलिदानी भेलै, मधेश मुक्ति के लेल कयल गेलै, लेकिन मधेसी के जे मतलब माओवादी के जे योगदान है से योगदान के बिसरल गेलै, कतौ ने कतौ डाइवर्ट कऽ देल गेलै। नहीं नहीं डाइवर्ट नहीं, वो अपने जनता के डाइवर्ट भ्रमित कयल गेलै से अपने कर रहल छी। मधेश सेहो भ्रमित भऽ गेलै, ओनी मगर सब सेहो भ्रमित भऽ गेलै, केकरो संख्या अहाँके पहुँचलै नहि। 2/3 पहुँचक चाही ने, 2/3 पहुँचलै नहि, 2/3 नहि पहुँचलै, संविधान इंटेंगल्ड भऽ गेलै। संविधाने संविधान के अर्थ की होइ, शक्ति संतुलन। देखल जाओ शक्ति संतुलन है, संविधान के अर्थ होइ छै शक्ति संतुलन। संविधान में अहाँके मधेश के पोजीशन की रहलै, ओकर व्यवस्थापन वही आधार पर भेलै। मानि लिअ जे है माओवादी के की पोजीशन रहलै संसद में, ओहि अनुसार के व्यवस्थापन भेलै। कांग्रेस एमाले के पोजीशन की रहै, ओहि अनुसार के अभिव्यक्ति है। अहाँ देखबै यदि तो विचार राजनीति के प्रतिनिधित्व, विचार राजनीति ओहि रिफ्लेक्ट करऽ के काज करै छै। अपने कहबै छी हम मधेशवादी आ कहै छी एमाले पूरे अहाँके मानि लिअ मधेशवादी भऽ जाओ, रे भाई ओकर विचारे विपरीत है तऽ केना अहाँके भऽ जायत, अहाँके ओकरासँ आश करै छी अहाँ। जी तऽ समाधान की छै? आब जे संविधान संशोधन के प्रस्ताव जे छलै तऽ फेल भऽ गेलै नहीं, जेना अपने कहली कि मधेश के नेता सबके दोस्त देखलियै अहाँ, तऽ आब रहलै कि मधेश के दल के 2/3 कहियो नहि पहुँचतै, ई तऽ अपनो स्वीकार कऽ रहल छी, सबके स्वीकार करऽ पड़तै बात, कहियो 2/3 नहि पहुँचतै। जब 2/3 नहि हेतै तऽ केना संशोधन? आब रहलै अपने सबके भूमिका, जेनाकि अहाँ सब तऽ अहाँ तऽ विधायक छियै, कोनो बात नहि, एहि क्षेत्रके भेलियै, जेनाकि एहि क्षेत्रसँ जे जीतल छै कांग्रेसके होय, माओवादीके होय या एमालेके होय, ओ सांसद सबके भूमिका की रहबाक चाही एहि विषयमे, संविधान संशोधनके विषयमे जे प्रश्न धारणा, जेनाकि एमालेके प्रश्न धारणा छै कि मान्दैनौँ कहि रहल छै, माओवादीके प्रश्न धारणा नहि एलै, जैसे ओहिसँ पहिले अहाँ सब तऽ मतलब पक्ष वोट की माओवादी तऽ क्लियर है। देखल जाओ माओवादी तऽ क्लियर छै अपने के, देखल जाओ हम सब नहीं पक्ष में वोट देने रही, लेकिन आप तो एमाले दिस चलि गेलियै तऽ आब की हम सब अपने के सर्वहारा श्रमजीवी के प्रतिनिधित्व करै छी। हमरा सबके गुरु कहै छथि कि सर्वहारा कखन मुक्ति पबै है, जखन अहाँके सम्पूर्ण उत्पीड़न से लोग मुक्त भऽ जाइ छै तब सर्वहारा वर्ग सब जे है से मुक्त होइ छै। तऽ एहिठमन तऽ मधेसी समुदाय उत्पीड़न के शिकार है, मधेसी समुदाय उत्पीड़न के शिकार है। तो उत्पीड़न से जखन मधेसी समुदाय अहाँके जे से ओहि छटपटाहट से मुक्ति नहीं भेटतै ता धरि हमसब अपने आपके मुक्ति मुक्त नहीं भेल अनुभूति करबै, यानी ओहिके लेल संघर्ष निरंतर होइत रहतै। ओ चूँकि हमरा सबके स्कूलिंग है, वो हम अपन बात नहीं कहै छी, ओ स्कूलिंग है। हमसब अपने के कहब, अपने के माओवादी पार्टी के भीतर में हमरा सबके बैसार होइ है ने, प्रचण्ड ई नहीं कहि सकी कि तपाईँ मधेसको लागि किन बोल्दै हुनुहुन्छ, एहि दुआरे कि प्रचण्ड के स्कूलिंग है, वो प्रचण्ड के स्कूलिंग हम सब कहि सकै छी है ना, अहाँके अहीँके स्कूलिंग, अहीँके विद्यार्थी, अहीँके हम मानि लिअ विद्यार्थी छी, अहीँके स्कूलमे पढ़ल विद्यार्थी छी, अहीं पढ़ौने छी, आ तब अहाँ जे है से जे स्कूलिंग के बात केलियै अपने, तो ओ रिजल्ट जेना अपने कहली कि मधेश के अधिकार, मधेश के जब कतौ अन्याय होते या हरेक चीज के लिए लड़ल हम सब तैयार छी, अपने कहि रहल छी, तऽ ई तऽ सबके स्वीकार करऽ पड़तै। तऽ आब रहलै वहीके एकटा प्रतिफल एकटा बनल छै ने, विधेयक तऽ बनल छै संविधान संशोधन, तऽ आब रहलै कि ओकरे परिणाममे आनऽके बात है वैसे ने, तऽ ई बात के अपने मानै छी कि नहि, कते मानै छियै ई संविधान संशोधन जे प्रस्ताव पढ़ल? संविधान संशोधन के लेल नहि कहली, संविधान संशोधन के लेल 2/3 चाही। जी सुनल जाओ, 2/3 चाही, वो हमर व्यक्तिगत मात्र कहि देने ई समस्या हल नहीं होते, यानी फेनो जनता के भ्रम में रखना बराबर भऽ जेतै। सुनल जाओ 2/3 चाही, 2/3 में माओवादी के संख्या कते है, सुनल जाओ 2/3 में माओवादी के संख्या कते है, मधेशवादी के संख्या कते है, ई अहाँके जे है से माओवादी के विचार राजनीति है, मधेश के मुक्ति, जातीय मुक्ति, राष्ट्रीय मुक्ति आंदोलन माओवादी के विचार राजनीति है, मधेशोवादी ओहि बात के एक्सेप्ट केने है, ओहिके अगाड़ी बढ़ाबे के काज करे है, ओ विचार राजनीति है। लेकिन आन पार्टी के तो विचार राजनीति ओ नहीं है, कांग्रेस के विचार राजनीति नहीं है, एमाले के विचार राजनीति नहीं छलै, नहीं छलै। आब हमसब एकेटा पार्टी होबै तऽ ओहि विचार राजनीति के एडॉप्ट मानि लिअ सैद्धांतिक, चूँकि ई तऽ अहाँके जे है से जखन ओहो अहाँके एमाले जे है से लेनिनवाद के मानै छियै, स्टालिन के मानै छी अहाँ, तो राष्ट्रीय मुक्ति आंदोलन तो लेनिने के स्थापित कयल विचार राजनीति है, ओ स्टालिने द्वारा लिखल सौ किताब है, जेके परिणति ही कतुक माओवादी जे है लाइव देलकै से बात। तऽ जखने लेनिनवादी विचार राजनीति के, मार्क्सवादी विचार राजनीति के अहाँ मानै छी तऽ राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के तऽ मानऽ पड़त अहाँके। हम सब ई तर्क देबै, हम सब जे है से ई बहस करबै, और यदि अहाँ अहाँ सब मनेबै। हाँ, हम सब चाहबै कथी सुनल जाओ, हम सब चाहबै कि विचार राजनीति के हिसाबसँ राष्ट्रीय मुक्ति आंदोलन इहो मार्क्सवादी लेनिनवादी विचार राजनीति है, आ अहूँ मार्क्सवादी लेनिनवादी विचारधारा के मानै छियै, मानै छी तऽ राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के सार्थक निकास में पहुँचाबऽ पड़ल। ई हम सब जे है से एमाले के कन्विंस करे के काज करबै। ओहिठमन आगे की है देखल जाय, एकता संघर्ष रूपांतरण होइ छै। अपने देखबै कि एखन एमाले माओवादी के बीच में एकता भेलैया, आब विचार के में संघर्ष हेतै, एकदम संघर्ष होतै, और विचार में संघर्ष भऽ कऽ फेर अहाँके नया एकटा वाद विवाद संवाद में जतै, एकटा नया विचार में अहाँके रूपांतरण हेतै, आ तब लोग रूपांतरित होतै, तब रूपांतरित होते आ रूपांतरित भऽ कऽ नया आधार में नया। सकारात्मक छियै कि दू तिहाई, जेनाकि अहाँ सब एमाले जोड़े गठबंधन बनौने छियै तऽ एमाले के एहि विषय में सकारात्मक बना कऽ संविधान संशोधन जे एकटा बड़का समस्या के रूप में देखल जा रहल छै, ई संशोधन करा के एकटा कहै छी कथी संविधान संशोधन तऽ एकटा सामान्य पक्ष भेल। हम तऽ भाषण में कहै छलियै अपने के, देखल जाओ गरीब किसान मजदूर और उत्पीड़ित मधेसी दलित जनजाति महिला मुस्लिम एकर भाग्य में ताला मारि देल गेलै। ई संविधान भाग्य विधाता पहिने कहै छलै भगवान के, एहि दुआरे कहै छलै भगवानोसँ पहिने राजनीति करै छलै, तऽ कॉपी किताब नहि रहै छलै ओहि दुनियामे, तऽ ओ अहाँके भगवानके भाग्य विधाता कहै छलै। अखन के भाग्य विधाता संविधान है, अखन के भाग्य विधाता संविधान है। ओहि संविधान की कह देने, लोग के कपार फोड़ि देने है, भाग्य के फोड़ि देने, कपर फुटुआ बना देने है। ओ कपर फुटुआ के जे है से अहाँके खुशहाली जिंदगी लाबऽ के लेल भाग्य में किछु तऽ मलहम पट्टी हेतै ने, भाग्य में मारल ताला के खोलऽ के वो हमरा सबके दायित्व है। हाँ, लेकिन रहि गेलै कि जनता जखन वोटिंग करे के काज करै छथि तखन तऽ ओहि चीज के बिसरि जाइ छै। की है देखल जाओ, हम कहब अपने के, आब जनता के तऽ नहि कही, लेकिन अपने के की है अहाँके देखल जाओ परिणाम की है। रोपबै कथी कहै छै बबूर तऽ फलतै आम, से बात तऽ नहि है। अहाँ मानि लिअ रोपि लेने छी बबूर आ खोजै छी आम, है 2/3 के आवश्यकता भऽ गेल है, 1/3 नहि संख्या, वोट छिड़िया गेल है, ताकत छिड़िया गेल। एहिठमन पॉलिटिक्स के अर्थ की होइ छै, संविधान संशोधन केना पॉलिटिक्स सुनल जाओ, पॉलिटिक्स के अर्थ होइ छै अपने के, पॉलिटिक्स के अर्थ होइ छै पावर। पावर जाधरि गैदर नहि करबै अहाँ ताधरि अहाँके पॉलिटिक्स नहि बना सकै छी। अपने देखियौ अहाँके पॉलिटिशियन कते है, उपेंद्र यादव अखने कहै छथि कि राजधानी अहाँके वीरगंजके राखू, यानी तत्कालीन पॉलिटिक्सके ओ ध्यानमे रखै छथि। अहाँ विचार करियौ अपने, मानि लिअ यानी पॉलिटिशियन तऽ दूरगामी होइ है ने, पॉलिटिशियन तऽ अहाँके जे है से पॉलिटिशियन तऽ अहाँके मानि लिअ क्षणिक लाभके लेल पॉलिटिक्स नहि करै है। नेपालके राजनीतिमे क्षणिक लाभके लेल पॉलिटिक्स करऽवला जे चलन आबि गेल है, जाहिके चलते अपनेके पॉलिटिक्स जे है से डर्टी भऽ गेलै। जी, आब अन्तमे सेहो चलि आयल छी, तऽ अहाँ सब अन्तमे ई संविधान संशोधन प्रस्तावके पक्षमे जे अहाँके पार्टी है से पक्षमे रहतै दीर्घकालीन रूपमे, से अपने तऽ अपने देखलियै विगतो के दिन में अपने देखलियै, आब देखल जाओ सबसे अपने के देखलियै विगतो के दिन में अपने देखलियै कि सबसे ज्यादा लविंग करे के काज अहाँके माओवादी केलकै, लेकिन सबसे कम वोट अलै माओवादी के 2 नंबर प्रदेश में समानुपातिको में। अहाँ विचार करियौ अपने कथी अहाँ परिणाम ले लिअ। मानि लिअ ककरो है मन में तकलीफ, हमहूँ छी मानि लिअ तऽ चाहे पार्टी है तऽ ओकरा मन में तकलीफ हेतै कि नहि, अहाँ की व्यवहार केली तहूके समीक्षा हेतै कि नहि करतै। जकरा लेल हम खून बहाबऽके काज केली, जकरा लेल दिन राति लबिंग करऽके काज केली, जकरा लेल अहाँके प्रधानमंत्री प्रचंड अहाँके 500 यदि बैठक केने होतै तऽ 400 से 450 बैठक मधेशके मुक्तिके लेल, मधेशके अहाँके जाहिसँ संशोधनके लेल अहाँके कयल गेलै, तै अहाँके परिणामके ख्याल नहि अहाँ करबै, सही गलत अहाँ नहि छुटिया सकबै, अनेरे वोट दऽ देबै अहाँके, तऽ कहियो पॉजिटिव परिणाम आ सकैया। जी बहुत बहुत धन्यवाद। जी धन्यवाद। दर्शकवृन्द, ओ छलथि रामचंद्र मंडल, नेकपा माओवादी केंद्र के नेता आ धनुषा क्षेत्र नंबर 1 के 2 विधायक। आइ हम सब बात करै छलियै जे पिछला राजनीतिक घटनाक्रम जेनाकि प्रदेश आ प्रतिनिधि सभा के चुनाव भऽ चुकल छै, आबके राजनीति केना कऽ आगाँ बढ़तै, आब की की आवश्यक छै प्रदेशमे आ केन्द्रमे, एहि सब विषयमे बात करै छलियै। बेस तऽ नमस्कार।